ये रुकू ना। हम नहीं रुकऽ वाला छी। ये हमर बहू। ए अहाँ के प्यार पकड़ै छी, गोर लागै हम छी। नहिरा जेबे करबो से अरे कहि दै रुइस छी। के नहीं जानो नहिरा देखू श्याम में झगड़ा सबके सब होई है। नहा ले है मग के छोड़ दे है कॉले पर कुत्ता बिलाई के मुंह धर के उठा देते। अभी तक अग्ने घर बाहर छियै। तऽ की करिए? खाना उना भेलै? खाना खाना नहीं बनबै। कैले? अहिना हमरा मन नहीं करे। अहाँके नहि मन करे, अहाँ उपास करै छियै, व्रत रखै छियै, लेकिन हम तऽ नहि ने उपास व्रत रखै छियै। आँय? नहीं रखै छी, जतऽ जाइ छी ओतऽ खाउ। जतऽ जाइ छी ततऽ खाउ, ई कोन बात भेलै? वएह बात भेलै। हमर अरे बात खाना अहाँके बनाना। समझमे नहि अबै तऽ हमरो अहाँके बात आब समझमे नहि अबै। हाँ बुझि गेली, अहाँ शुक्रवारी केने होबी चाहे मंगलवारी केने होबी। इहे मंगलवारी ने? या बुधवारी नहि केने छियै। अहाँके कहि रहल छी कते दिन से कि हमरा नैहरा जाय दिअ। 2 साल भऽ गेलै, भतीजा के मूड़न मे गेली से बाप गेल रे छी। बा, एकेटा बात के घुरि फिर के एकेटा बात। एहि के अलावा अहाँके आ कुछ बाबू आबे के कि मन नहि? खराब रहै छै, मरि जेतै तब जबी सर दुआरे बाबू जीता के जिंदगी में मन नहि जे खराब। भेंट करऽ। बाबू के मन खराब तऽ ओकर बेटा सब देखे ला है, ओकर पुतहु सब देखे ला ना, है। बेटी बियाह देलकै तऽ बेच आ देलकै। तू चल जेबी तऽ कि ओ जी जेतै? प्राण ओकर चलि एतै, मन ठीक भऽ जेतै? ओकरा जहिया के लिखल होतै तऽ ओ मरबे आ करतै। हम अगर चलि जिए के जेबो तऽ तऽ जीबे सब दिन ला कोनो चलि जेबो। दू नहीं चार दिन जरूरी है जाइ जाके। छी। हाँ, रह दे। एक बेर जाबू कहि देले एक लाइन में कि तोरा नहीं जाके तो नहीं जाके। नहिरा जाब, नहिरा जाला कीचड़ पर रही है। जानो तऽ की 2 साल भऽ गेलै। कई दू दिन साल भेलै। भऽ गेलै। आइ काल्हि के मौगी सब तऽ 15 ही दिन पर जाइ छै। जहिया हमर नानी के मन खराब छलै कहलियै चले तऽ कथी लए ने गेली? तऽ अहाँके ममहर केला किया निकालही? जाउ? अहाँके ममहर किया जाउ? तऽ फेर तोरा कथी लए हम जेबौ? अपने तोरो नैहर नैहर नहि जायब। जेबौ। हाँ। तोरो नैहर नहि जेबौ आ नहि जा देबौ। हमरा रिक्शा कऽ दिअ ने मसगर। नहि जा देबौ। हाँ तऽ रह के बुझली? तऽ हमहूँ भनसा बात किछु नहि करब। हाँ तऽ नहि कर, भूखले रह। नहि करब। कते दिन तक रहबी भूखल? नहि करबै। आ जादे नखरा नहि कयल कर, बुझली ने? नखरा के की बात? चुपचाप जो खाना बनोगे। ए, खायब तऽ ककरो नहीं है कहबै ये नहीं दीप है। कथी रखल, कथी रखल नहीं है? किछो नहीं रखल। कथी रखल नहीं है? कथी हमर रखल? माय बाप जिंदा है तऽ जायब ने आँय? तोरा दुआ। माय बाप जिंदा हो, घड़ी घड़ी नहीं राजा जे मार करत रहै छी। आ 2 साल भऽ गेलै, घड़ी घड़ी कतऽ लगलै? 2 साल भऽ गेलै। 2 साल केन भेलै? नौटंकी तमाशा केने घुरी है। हाँ। नहीं मार लगो ते अंदर पाती पाती हम दू देख चार देबो दिन जे ला कह जाय देलियो। दितियै, दू चार दिन ला रोटी पका के खैतियै तऽ एकर हाथ जरि जैतियै। जिंदगी भर तोरा बना बहू के के रहते हुए हमरा मर्दाबा हाथ अपना हाथ झड़केतै? बहू के रहती हुए बियाह कथी ला केलकै गे? बियाह कथी ला केलियै? ना नौकरनी कीन के आनले छी। करनी किन के। चुपचाप जो घर में खाना बना। हम नहीं कुछ करब। जो घर में खाना बना के गर्दन के तोड़ देबो, सीधे तोड़ देबो गर्दन के। देख लो। खाना बना के रखने रही है। खाइए तऽ ककरो कहिए जे सब नौटंकी तमाशा देख ले, चलि आइ एते पर हो। देखैत रह। टांग हाथ तोड़ देबो सीधे। बाप रे, एकरा नहिरा में कथी है नहीं है से नहीं जान। हट घड़ी खड़ी नहिरा जाब, नहिरा जाब, नहिरा के नाम ले तऽ घुट्टी हम छिटका देबो सीधे। आइयो एकदम 2-3 घंटा बैठ के ताश खेलबै मजा से। बौआ यौ। की भेल भौजी? कतऽ जाइ छी? एह पोखरिये पर जाइ छियै। पोखरि पर जाइ छी? हाँ। बौआ यौ, हरदम तऽ घुमिते फिरते रहै छी अहाँ, बुझलियै? हमर ई घरे नहि छथिन, चलि गेल छथिन कनि हमरा ननैद के यहाँ, बुझलियै? हाँ। आ आइ की कहै छै डीलर बटै छै, आइ के बाद तऽ ओ देबो न करतै दोबारा। कथी से बटै कहू छै? पहिले। तेल बटै छै। हाँ मटिया तऽ की तेल। हमरा की कहै तऽ छी? कनि हमरा आनि देब से कहै छी। ए की हमरा कहू? टाइम रहे ताश खेले से हमरा फुर्सत होइ जाइ छै। अखनो ताश खेलबै 3-4 घंटा। यौ तऽ हमरा ताश सुनू ने, ताश खेलनाइ कोनो जरूरी नहि छै, लेकिन मटिया तेल तऽ ओ नहि देतै दोबारा लऽ कऽ। तऽ नहि देतै तऽ अहाँ जाउ, हम किया जाउ? तऽ हम जेबै डीलर एहिठिन, अहाँ सबके रहै नहि जाउ। बेटा कहाँ गेल? नहि छै बौआ हमर तऽ घर। नहि छै तऽ हम नहि ओहन काम नहि, हम मूड़न दोसर के छलै अरहैती नहि हमरा। करै छी। नहि नहि नहि। अरे मूड़न छलै हमरा ननद यहाँ तऽ इहो चलि गेलखिन आ ओ हमरा हम नहि अपने गेलियै काम से हन जे फुर्सत नहि, हरदम ताश घरमे खेलै छी, के घर जाइ छी रहतै तऽ ताहि वहाँ दुआरे। नहि नहि। बुझलियै, कनि जाउ ने, केहन नहि छी जाबे यौ? किया? हम ककरो अथी छियै, नौकर छियै कि ककरो काम कऽ जा दियै? तऽ आइयो एह ई जे काम कऽ देबै तऽ नौकर छै हमरो बौआ अथी हमरो घर ई अथी ने कोनो काम लागत तऽ हम माँ के तऽ कऽ हम ओहन नहि देत। करबाबै छियै, नहि तऽ कहू करै छी। पहिले। बुझलियै, लोक कहतै बुझलियै? फन्ना चिन्ना के गेलै नौकर बनि के तेल आनि देलकै तऽ ई आनि देलकै, ओना बेइज्जती नहि। ऐसे बढ़िआँ हम बैठ के ताश खेलब भरि दिन, लेकिन नहि हम ककरो काम करब। आइयो भरि दिन बैठ कऽ बेरोजगारी वाला काम करब जे लोक कहत की बेरोजगारी किया ये? जाउ ने, वएह में हम सुनू पैसा ने। पर पैसा जीते छियै। तऽ आइ ने सुनू ने, तऽ हमहूँ पाइ अहाँ जे के किछु खाय पियै लए दऽ देब, बुझलियै? हमरा ओने दोसर के पैसा, हम अपना बदौलत कमायब, ताश खेल के जीत के हम कमायब। तऽ हमरा एहन अनकर नहि राड़ चाही। चोहार छी तऽ अहूँ सबके राड़ बेगरता चोहार, हमरा लागत तऽ नहि कोइ काम कऽ करैके देत, आरो। से पहिले कहू ने। नहि खाली रहै छै अपने लए। ओ काका, तोरे घर जाइ छलियै, तू रास्ता में भेट गेला। हमरा घर? हाँ। की बात कुशल तोरा छै ने? हाँ, हम ठीक छियै, तू ठीक छ ने? हाँ हाँ हाँ। तोरा आर कोई नहीं मिला गर्दन में ढोल बांधे के लेल, हम ही मिलिया बलि के बकरा बने के लेल। आँय? की भेलै रे? की एना भेलै? तू किया केहन बजै छी? मौगी से तू हमरा बियाह करा देला जे हट घड़ी खाली कहे कि नहिरे जाब, खाली नहिरे जाब। कथी ओकरा नहिरा में रखल हो? रे। आँय? सबसँ पहिने तऽ ई की कहली, गर्दन के घेघ बैठ। हाँ, ढोल गर्दन में। ढोल, ढोल। तकरा हम पीट रहल छी, बजा अरे, रहल छी। हे, 5 साल से तोरा आबै छलो है, एकोटा लड़की तोरा पसंद नहीं आँय, होइ चल, छलो। चल। आँय? एकोटा लड़की आर पसंद हम नहि। जे बियाह करा देलियौ गाम में एकोटा जोड़ी छै हन आँय? जोड़ी के बात नहीं है सुंदर से नहीं रहे है हाँ। ओकर कर्म ठीक रहे के चाही काम अच्छा। ठीक रहे के चाही अगर ओ- सूरत के हम धो धो के नहीं, नहीं, चटबै नहीं, चाल व्यवहार ठीक है नहीं ए, कर कथी सुंदर है व्यवहार जोड़ी ठीक नहीं? भेटै कथी व्यवहार आ ठीक घरी नहीं? घरी नैरा कथी ला कह जाला नहीं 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 कि हमरा तो बुझाय तू दू नंबर लड़की से तू बियाह करा देला ए, मुंह के बंद कऽ के बात कर ना। चुपचाप तू रहा बहुत भऽ गेलै बहुत बर्दाश्त कर लेकिन आब हद से बहुत फालतू भऽ रहल। बर्दाश्त कऽ लेलियै ए माय बाप छै ओकर अखन जिंदा छै तऽ नहि जेतै माय बाप जिंदा है तऽ कथी जेतै या चलि एतै आई घड़ी घड़ी कतऽ नैहर जाब नैहर घड़ी जाब घड़ी कथी घड़ी नैहर घड़ी एतै नैहर नैहर जाइ है कहि देलियै बुढ़बा लास्ट बेर कहि दै छियै ए तऽ तू लऽ कऽ जाही हँ। लऽ के आब किया हमरा ए, पास टाइम है हमरा भेट। काम से फुर्सत बारे नहीं लऽ बा, के जाइए हमरा टाइम नहि छै कहि देलकै तऽ बड़ खराब भऽ गेलै कहि देलकै। ए, ओकरा मन नहि छै मन है तऽ हमरा मन से नहि चलतै कि ओकरा मन से चलतै तोरा मन से जहिया चलै छै कुमार छलै तहिया कुमार में अपना मन से चलै छलै लेकिन जब हँ। ओकर सियाह भऽ गेलै ओकर सियाह छियै तऽ हमरा इशारा पर हँ चलतै ओ कहतै ओकरा जिंदगी इशारा भर पर नहि चलतै। जाय ला तऽ नहि हँ, नहि जेतै। जेना इएह सब परिवार रखले छै परिवार ए रखले हमर छै। बेटा पुतोह नहि छै हैं? बेटा पुतोह के तैसे की तोरा तऽ मौगी के गुलाम लेकिन हम मौगी के गुलाम हँ, नहि छियै मौगी जे मौगी के कते गुलाम हक तऽ छै। हक आ मौगी कते मुँह तऽ मुँह जेना ए, अपना दिमाग से चलै रिश्तेदारी छी। एहिना नहि होइ छै बुझली ना हम नहि जा देबै तऽ नहि जा देबै आ से अहाँके हम तऽ कहि तोरा दै छी एहिठाम के हेतौ हम के हेतौ अहाँके तोरा कहि एहिठाम? हमरा केकरो से मतलब नहीं है नहीं सास ससुर से मतलब केकरो से है। नहीं। अहाँके हम कहि दै छी अगर ओ जेतै तऽ ओकरा हाँ। मारबै पिटबै तऽ फेर अहाँ हमरा बीचमे नहि कहबै जे किया मारलियै किया पिटलियै आगू मारबी छी पिटबी। तें दुआरे तऽ अहाँके टकुआ घोंपे ए ई बात बिसरि जो बुझली ना हम बियाह करे नहि छियै तऽ जिम्मेदारी हमर छै तऽ जिम्मेदारी है तऽ जाके ओकरा बुझली ना? समझा दियौ समझा सुधारि दियौ दियौ। नहि तऽ हम मारऽ पीटऽ, डंटा ए, देख लियौ इहे डंटा से सुन ओकरा ना, हम सुधारि मारऽ देबै। पीटऽ वाला बात नहि करियही आब ओ समय नहि छै हाँ। जे मौगी के डेंगे भी आ चुपचाप बैसल रहतौ हाँ, तऽ कथी करतै? बुझि गेली ना कथी तऽ करतै परिणाम भोगते जेल काटे ला तैयार छियै थाना पुलिस जाय ला तैयार छियै 2 महीना जेले में रहबै 6 महीना पता जेल में नहि दिमाग केना घुमि गेलौ तोहर दिमाग घुमि गेल ओकरा समझा दह समझा रहक समझा दहक अपन टेटर देखबे नहि करिया दोसर के कहैया मारथी कथी एना किया बैठल छी की भेलै बैसू ने दीदी बैसू ने आ छोड़ू ने पटिया देनाइ जरूरी छै अपने घर छियै कोनो दोसरके घर छै से कहू की सब ठीक ठीक छियै हँ तऽ आओर सब कहू ने एना बैठल छी किया की भेल से कहब तब ने आँय की भेलै मन नहि लगै मोन खराब यऽ भोरे भोरे फेर एक झोक लड़ाई भेलै की कथी लए लड़ाइ केलियै हन लोक लड़ाइ करै है फंसी अहीं फुसी कहियौ करै दीदी है। अखन के समय में 15 ही दिन पर 10 दिन पर मौगी सब जाइ छै नैहरा नहि जाइ छै हँ हमरा 2 साल भऽ गेलै भतीजा के मूड़न में जे अरे गेल रहियै जखन मन होइ छै तखन लोक चलि जाइ 2 साल भऽ गेलै भतीजा के मूड़न में जे गेलियै सएह गेल छी बहुते दिन से मन होइए कि जे जैती के माय बाबू लग रहितियै 10 दिन की न 10 दिन तऽ चारो दिन रहिती ने मनसा के जो कहै छियै कि जब हम नैहरा हमरा जाय दिअ तऽ मारऽ पीटऽ लागत देखियौ तऽ झगड़ा केना करऽ मारै लागत छथिन? तऽ आइ सोच लेलियै भनसा भात किछु नहि केलियै बैसल छियै अहिना देखियौ तऽ अरे तऽ अहाँ जेबै तऽ हुनका की होतै वएह ने आँय? कहियौ। अहाँ सुन अपने से नहि खेनाइ हमरा कहै छै बनेथिन कि ना। हमरा नानी के मन खराब रहै तोरा कहलियौ नानी ओतऽ चलै लए तऽ गेली ओकरा ममहर हम की करऽ जइयै एते जल्दी तऽ ओ बदला बदली आँय? थोड़ी होइ छै नैहरा तऽ छियै नैहरा तऽ लोक जेबे करतै अच्छा सुनू ने अहाँ हमरो सबके भेटथिन तऽ समझा बुझा देबै बुझलियै कहबै तिनका कि आ, हमरा कहबै चारो दिन जाय ना दै जाय लए। देतै मन उबिया गेलै आ तऽ सुनू ने एगो बात आ नहि जे की कहै छै हुनका अपने से खेनाइ तेनाइ बनेथिन ने तऽ हम कहब हमही कहै सब छियै। बना देबै बुझलियै अपने घरमे बना देबै आ जाकऽ खा एथिन आ हम तऽ बुझलियै? इहो कहै छी कि अहूँ संगे संगे चलू 4 दिन अहूँ ओतऽ रहब आ तऽ चलि अबै। रहथिन तऽ की भऽ जेतै तऽ नहि ने जेबै साथे साथे आ 2 साल भऽ गेलै गेला तऽ एक ठीन रहलासँ लोकके मोन उबियाइ छै आ दू जगह रहि जाइ हइ तऽ दोसर रङ्गके मोन भऽ जाइ हइ नैहरा ससुरा लोक जाइ हइ तऽ आ नैहरामे कनि घूमल फिरल आ ई ससुरामे तऽ एतऽ तऽ लोक बाबूके घरे मोन भरि रहै खराब छै रहै कि छै नहि बाबूके कहीं से देख कहू लेतियै पहिले तऽ हमर मन खुश भऽ जाइत कथी लए कानै छी नहि कानू बुझलियै अरे बुझा समझा देबै बुझथिन ओ कोनो पढ़ल लिखल लोक छथिन हमर ओ मूर्ख पैसा लोक थोड़ी 15 ही छथिन। दिन पर अबै छै मोटरसाइकिल पर जीजा हमर लऽ के अबै छै आ घुमा के लऽ जाइ छै आ हमरा केहन घर में बाबा मदारी धऽ देलक 2 साल अरे भऽ तऽ गेल नहि जाइ मोटरसाइकिल दैया। हुनका नहि छै तऽ की करथिन बसे से अपन चलि हम कहाँ जायब कहै छियै टेम्पुए हमरा से लऽ चलि चल चारे जायब, से चक्का कहू से हम तऽ पहिले। कहै छियै हमरा बसे आँय? टेम्पू से लऽ चल लेकिन लऽ चल बुझलियै दीदी बैसू हम चाय बना हुनको दै छी। असगर नहि नीक लागै छै बुझलियै चाय ताहि बना दुआरे दै छी, कहै बैसू ने। छथिन। नहि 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 पियब चाय कनिया बुझलियै अपने घरे बहुते काम छै बुझलियै आ जरना लए आयल छलियै अहाँ लगमे कनि गैस सठि गेल छै दिअ ने खाना ओ बनेबै राखल छै बाड़ी में जाउ ने उठा लेब जतबा लेबै के होतै अहाँ अपने से नहि देबै हम अपने से लऽ लऽ लेब अच्छा ठीक छै जब ने लऽ उठा के लेबै, दिअ वाला बुझलियै? चीज चीज जाइ छी बढ़िआँ से रहब बुझलियै ठीक ठीकसँ लेटो छोरा सब सब की की हाँ की रास्ता पर जहाँ तहाँ जेना तेना टोकि दै छै हमरा के केना दूर लगे लगे है जेना तेना तो ले बेर में नहीं लाज भेल आ दे बेर में लाज होय है तऽ मतलब हर बात में वएह लेने छै वएह उठे के यार कोनो हाल चाल नहीं है हम उहे ला थरफड़ायल जाइ छलियै पाइ के एकदम जरूरी भऽ गेलै हमरा पाइ घटि गेल हन एल I C भरै छी पाइ ओहिमे कमि गेल हमरा पाइ दिअ तऽ कमि गेला तऽ अभी अभिये जाइ छी हम जुए खेले ला जाइ छियै वहाँ हम जितबा ना तऽ पहिले तोरे दऽ दै छै ओ कते 1500 ना लेने छै हाँ तऽ 1500 रुपैआ हमरा चाही तऽ चाही तऽ एना आ केना रहलै- चाही? रहलै हाँ। जुआ के बात मतलब तू जुआ खेलबह तकर बाद तू जीतबह तऽ पाइ कोन गारंटी है तू जीतबह जितबे करै छियै काल्हिो जीतलियै 500 जीतलियै तऽ दऽ दे तऽ 500 तऽ घरवाली के दऽ देलियै खर्चा भऽ गेलै आइ हम पक्का आइ हम नहीं, भरि दिन घर वाली के खोइछा में दह लेकिन तगेदा वाला के खेलबै। नहीं एक बेर जितबै 5000 6000 तब ने देबा ओ, तू हरदम 5000 जिद 6000 करैत रहै जीतबै छह। तब देबै ओना नहीं देबै शर्म कर शर्म शाम में हमरा पैसा चाहिए आबै छौ फेर हम शाम में हाँ तब तऽ दू तीन बेर खेले पड़तै ठीक है देखै छियै केहन मौगी से हमरा बियाह भऽ गेल से नहि जानि यौ आँय? यौ बौआ हँ कतऽ जाइ छी कतऽ जाइ छी घरे जाइ छी आओर कतऽ जायब की भेल से की भेलै एक बात बताउ सबके गाँव में शादी बियाह भेलै हाँ। आँय सबके बहु बसे हे रसे हे दू चारि गो धिया पुता भेलै आ हमरा केहन मौगी से बियाह करा देलक ओ घंटी बुढ़वा गर्दन में ढोल बान्हि देलक दिन राति हमरा से झगड़ा करते रहे खाली नहिरा जाब नहिरा जाब अहाँ अहाँ सब बतैयौ तऽ एगो चीज सुनू दिन राति नहि ओकरो गेला 2 साल भऽ गेल छै हमहूँ गेल छलियै अहाँ घरे बुझलियै तऽ हमरो कहलकै हन जे मुँह कान फुला कऽ बैठल छलै हमरा जरना नहि छलै अथी गैस खतम भऽ गेलै तऽ कहलियै कनि अहाँ अङ्गनाके तऽ चैला फाड़ल रहै छै तऽ कहलियै जे जाइ छियै कनिआँसँ 4टा लऽ अनबै आ फड़ेतै तऽ दऽ देबै लऽ कऽ तऽ कहलियै हन जे कनिआँ किया छी मुँह कान फुलेने एना तऽ कहलक जे देखथुन नहिरा हमरा नहि जाय दै छै तऽ एगो सही चीज ने कहलियै सुनू ने। अहाँ सब आब बूढ़ पुरान भेलियै आब जेबै तऽ अहाँके शोभा देत सुनू ने एगो चीज तऽ अहाँ अपने संगे जइयौ आ दू चारि दिन हमरा पास रहतै। टाइम है काम से देखे छै छुट्टी मिले है अरे सुनू ने तऽ- सुबह जाइ छै जे शाम के अबै छी तऽ हमर बात सुनू ने अगर अहाँके नहि टाइम है तऽ जा दियौ आ दू चारि दिन रहतै ज्यादा दिन नहि रहतै अहाँके खाना पीनाके दिक्कत हैत तऽ हमसब छी ने यौ खाना पीना ओते बना कऽ हमरा नहि देब। होते कि दोसर से बुझलियै? अहाँके बजा के जब तेहन दिन दिक्कत- समय खराब आइ काल्हि के नहि बजा बुझै कऽ- छियै। सुनू ने बजा के अइला हम अपना खाना। आंगने मे बना देब आ नहि हैत नहीं ने तऽ हम अपना नहीं जा बौआ देबै तऽ दिया नहीं भेज जा देबै देब। बस हम बुझलियै ने हमर हमर बात परिवार सुनू, है किया हम नहि नहीं जा जा देबै देबै से कहू ओ अगर पहिने। जिद बाने तऽ आँय? हमहूँ जिद बाने छियै अरे एक जगह रहला से लोक के एके रंग के मन रह जाय दू जगह नहीं रहला से बुझै दू छियै रंग के अभिये मन से भऽ जे हम जाइ छै, खिला नहि बुझै खुला ओकरा छियै? छोड़ि देबै अखने से आँय? जे रस्सी ढीला कऽ देबै तऽ कतौ से कतौ भागि जेतै चराव अरे करै तऽ लए सब दिन थोड़ी तें जाइ लोक है रस्सा बौआ। में बान्हि के परिवार के रखे के चाही सुनू ने सब दिन अरे रस्सी में बांध के कहाँ कहै छी नहि राखै लए अहाँ राखू ने परिवार के लेकिन 2 दिन 4 दिन जेतै तऽ एहि लए कथी नहिरा जेतै, नहीं दोसर हम नहीं थोड़ी जाए देबै जेतै। नहिरा बुझलियै ने से हम कहू दोसर ने मर्द पहिले। नहीं छी हम दोसर कुछ अलग थोड़ी मर्द छी कहै हम छै नहीं जाए जाए देबै आँय? जब यहाँ हमरा से जादे पहिले नसीहत नहीं दू कहू, आँय? जा चाचा प्रणाम प्रणाम हाँ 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 कुशल कुशल छियै ने हाँ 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 कतऽ जाइ छौ सब परिवार हाँ कनि जा रहल छी स्कूल पर बच्चा के छोड़ के आयल छी ने अच्छा, ट्यूशन के आब छुट्टी मतलब देते आब जाइ छी लाबै लए लऽ आबै छी डेली ठीक, ठीक। बीच में मिल गेलियै हाँ। अच्छा सुनै छी मंगल के तऽ अहीं शादी करबेने छियै हम मंगल के बियाह अहीं अगुआ छियै ने हाँ हाँ की भेलै से लड़की तऽ बड़ा बढ़िया है हाँ। रहलै 2 साल से ओ गेल रहै ने अहाँके नहिरा ओ महिला जिद केने है आ ओ जे है से ओकरा जाहि नहि दे है मारपीट करे है ई बात ठीक तोरो हो- पता छ ई बात हमरो पता लागल तऽ वएह कहलहुँ कि देखियौ एहि तरहके बात होइके चाही हैं समझऽमे बुझऽमे नहि छै हुनका रे बौआ आब किछु लोकके होइ छै कि आ भीतरमे तोरा की छऽ ई तऽ हम नहि बुझि सकलियै बियाह करेलियै नहि होइ छलैए नीक लड़कीके खोजमे छलै हँ अहिना होइ छै ने समाजमे समाजमे अहिना होइ छै। बूढ़ पुरान छियै लोक कहलकै करा देलियै आब नैहर यदि जेबे करतै तऽ ताहिमे मतलब की भऽ जेतै हमहूँ तऽ सएह कहि रहल छी अहाँके ओकरा मोनके खचरै छै ओ कहै छै नहि तोरा नैहर नहि जायके छौ सुनलियै जे ओकर बापके या मायके मोन खराब छै जाय दियैमे की लागल किछु नहि लागै छै जाय आ साथे जाउ ने साथे लऽ कऽ चलि आयत मंगल हमरा भेंट भेल छलैया हमरो उपराग देलक अच्छा लेकिन मानै लए कोनो बात तैयारे नहि मतलब छै अहूँके बात नहि मानै छथि मानै लए तैयारे नहि छै ओ तब तऽ- सुनलियै जे मारपीट कहाँ दन दै छै हँ से। हँ हँ आँय? हँ हँ बात सही छै फेर आइ काल्हि मरलकै हन एहिसँ पहिले अहाँ भेटल रहियै हँ हँ फेर काल्हि रातिमे मरलकै हन काल्हि तऽ फेर मारलकै। फेर मरलकै हन अगर मिले अच्छा जाके हुनका समझा दियौ नीक से रे भाई तरह का बात नहीं करी एना में रिश्ता रहतै नहीं रहते रिश्ता वो तो लड़की होशगर है समझदार है जे गम खा के रह जाए है रिश्ता रिश्ता की होइ छै जेना काँच के सामान होइ छौ ने तेना होइ छै कने सन झटका लागि गेल बस टूटि जायत। टूटि गेल आँय हाँ वएह बात छै सुनू ने अहाँ जेबै ने ओतऽ हाँ। कनि समझा देबै अगर बात अहाँके मानि अहाँ बुजुर्ग छी अहाँके आब बात मानबे करतै। समझेबै नहि आब हमरा लगैए जे हमरा किछु जे छै से किछु एहन करऽ पड़त जैसे ई छौड़ा जे छै से लाइन पर आबै बुझलियै बड्ड अथी भऽ गेल। देखियौ, अहीं बुझै हैत, बुझलहुँ? आइ मारल के अगर मरिए जाय, हाथ पैर टूटि जाय तखन? तखन तखन की हेतै? तखन लेनी के देनी भऽ गेल। नहि भेलै? नहि भऽ गेलै। आब जस हमरो लागत ने। ठीक छै। अच्छा जो जो। आ एकटा बात, तोरा सबके यदि बजेबौ ने, हँ, अभी एकदम यार, ठीक। कहलकै नहिए जायब। आ सुनऽ सुनऽ। की हम कहीं जा रहल छी धरफड़ायल हम? देखियौ, धरफड़ायल जा रहल छथिन, लेकिन समाजमे बीचमे टोकि रहलासँ सबके बेगरता लागै छै, बुझलखिन? ताहि दुआरे टोकलियनि ने। की? हम हमर ई हमरा ननदिके यहाँ चलि गेल छथिन, मूड़न छै, बुझलखिन? अच्छा, हँ। आ घरमे हमहूँ जैतियै, लेकिन नहि गेलियै। घरमे अकेले छियै तऽ घर छोड़ि कऽ तऽ नहि असगर छोड़ि दियै, ताहि दुआरे नहि गेलियै। सुनत ने, डीलर छै, मटिया तेल बाँटैत, बुझलखिन? बँटवारा? हँ, बँटवारा होइ छै। अच्छा। देथिन तऽ अपना बौआसँ कनि मंगा देथु, बुझलखिन? हमर ई घरे नहि छथिन। अखनी समय लोक के फुर्सत मिले है, बच्चा गेल है स्कूल आ हम हँ। जाइ छियै काज करऽ। आ काज आब ई करऽ, बताउ सुनत ने, तऽ काज साइकिलसँ- छोड़ि के, स्कूल छोड़ि के जे अहाँके मॉडल आनि देती, अहाँके शोभा दैया? सुनत ने शोभा, बौआके स्कूल छोड़ै लए हम नहि कहै छियनि, बुझलखिन? लेकिन आइ जे ओ बँटै छै आ काल्हि भने हमर ई परसुखिन एथिन तऽ नहि देतै लऽ कऽ, बुझलखिन? ताहि 4 दुआरे बजे कहै छुट्टी छी। होते बच्चा के स्कूल से, हँ। बुझलियै? आब साँझ मे आब ओकरा स्कूल छोड़ा दियै? अरे बच्चा के हम आँय? कहाँ कहि 5 रहल बजे हम छियनि? छुटबै, काज करै छियै। आब सुनै ई बताउ। छथिन, सुनै छथिन कम, हिनका कहि रहल छियनि जे कनि साइकिले से जैतथिन, साइकिल से जायमे फेर कते वएह देरी बात लगतनि? घुमा फिरा के आ जगह पर हम बात। तऽ आ हम तऽ नहि जायब कि नहि, ताहि दुआरे अरे नहि कहै जेबै, बात छियनि। हम बुझलहुँ। हम एबै बुझलखिन? 5 बजे, लड़का दे 4 आँय? बजे, तऽ केना जे से अहाँके मोटर लाइन देब से बोलू। तऽ 5 आँय? बजे अभी तऽ जाइते छथिन ने, तऽ एकर तऽ आब अखने हम काज छोड़ि के चलि जाय? लेट आँय? लागि गेलै से कनि अंगने घर में नहि, नहि, से आब नाम लगा सबसे बुड़बक दिहथिन, मतलब हमही छी बुझलखिन? मिलल लिए अहाँके। जा, एहिमे बुड़बक के आँय? नाम की भेलै? नहि जाय के मन ई छनि तऽ 500 नहि टका जाउ, छोड़ि दियै रोज बुझलखिन? हम आँय? अहाँके पीछे पीछे जाउ, अहाँके काम कऽ दी। देखथुन तऽ 500 आँय? टका रोज हिनका दै छनि कि ने ओतऽ, हँ। ओ रोज हिनका हम ही ओ दऽ देबै, अहाँ देबै 500 बुझलखिन? टका। पान खाइ छी नहि, बीड़ी खाइ छी नहि, खैनी खाइ छी, किछु नहि खाइ छी हम, किया खायब अहाँके, बुझलियै? आ रहलै बात जहाँ काम करैके, ओकर जुमान छै देने, हम काज ओकर करबे टा करबै। अहाँके काम तऽ बन्द रहत, ठीक छै, अहाँके सुनू, मॉडल तऽ आबे जाउ नहि आबे काम से हमरा नहि करै लए, मतलब लेकिन है। हमरो बेगरता लागतै, हँ, जाउ, हमरो जाउ, सएह बेटा देखो। होतै। सबके जे है अंगना में बैसा के खिस्सा पिहानी करत रहे। हे गोपति, गोपति मार के ता बैसल छै। चुगली के कथी कहलियन गे? कथी कहलियै? कथी कहलियै चुगली के? कहलियै कि नहीं रानी जाय दैयै। ओ तब तू घर के बात आब तू बाहरो में फैलावे लगली। कोन बड़का बात छै आँय? जे नहीं कहबै ओ ककरो? चुगली के छलो, के छलो? तोर माय छलो कि दादी छलो जो ओकरा तू बैठा के कहलियन खिस्सा जे हमरा रास्ता में घेर के कहलक? गाँव हँ? समाज के लोग छी तऽ किया गांव समाज के लोग है यानी से कोई नहीं आ गांव घर के मौगी सब। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप, गमाई गमाई गमाई, अरे बाप रे बाप, गमाई गे, रे बाप रे बाप रे, अरे बाप रे, अरे चूल्ही में लगा रे बाप रे। चुल्ही में अरे बाप रे बाप। तोरा की बुझल, की बुझल? हाँ? अरे बाप रे। एते दिन से समझाल तो समझ में ना, दिमाग नहीं काज करे हो, नहीं दिमाग काज करे हो गे? गमाई गे। नहीं गे। तू लाइते के पूछे, तू बात से थोड़ी में आरो जेबी नहीं रा, नहीं राजा भी, नहीं राजा भी बोल, नहीं राजा भी। आ जाओ बाबा। जबी नहीं रा, जबी नहीं रा, ए, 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 नहीं राजा भी, तू जबी नहीं रा। रे कसाई भऽ गेलै रे, रे तोड़ि देबो। कसाई भऽ गेलै। हँ। ए तू हट जा। आइ। तोरा हम समझेने छलियै ना, समझेने छलियै ना कि ओकरा सुधारि देला केना लए के समझेला? रे घर वाली तोहर छौ आ सुधारबै हम? आइ कोनो चीज प्रेमसँ होइ छै। प्रेम से ओकरा कहलियै, लेकिन प्रेम से बात नहि मानै है। लेकिन हमरा तू एकटा चीज बता, यदि ओ नैहर जाय लए तंगे केने छै तऽ रिश्ता जैसँ मजबूत हुए से काज कर न, मोटरसाइकिल से नेने जाही या गाड़ी घोड़ा हमरा कऽ ले। जरूरी नहीं है, नैहरा नहीं टपे देबै तऽ नहीं टपे देबै, नहीं जा देबै। तू हट। मारबीही? हाँ मारबै, मारबै। तू हटा सामने से, नहीं तो तोरे एक दू फट्ठा लागि जेता। हट। हमरा? हाँ, हटा तू हमरा सामने हे से। बौआ, अखन तक तोरा प्रेमसँ समझाबै छियौ आ फेर समझाबै छियौ, ई जे तू कऽ रहल छी प्रताड़ना ने, एकरा कहै छै घरेलू हिंसा। यदि कोई जाकऽ पुलिस में कंप्लेन कऽ देतौ जे एकरा मारै पीटे, सुन हमर गप। ओहि से हम डरे वाला नहीं छै। हाँ, तऽ तू हमरा सुनि पुलिस ले। के धमकी दे, तोरा हम कहलिया ने। सुनि ले। इज्जत प्रतिष्ठा के लिए, अगर घर के इज्जत खराब होय ने तो ओहि के लिए 2 महीना की 6 महीना हे, में काटे ला तैयार छै, लेकिन तऽ एकरा ई से यदि छुटकारा मिल जाए। 2 दिन ला नैहर जेतै तऽ इज्जत प्रतिष्ठा चलि जेतौ, इज्जत प्रतिष्ठा। हम नहीं जा देबै। सुन ले, घरेलू हिंसा में जे केस भऽ जेतौ, कै साल जेल में रहबे। आ दोसर बात सुन। हमरा तोरा मान कहानी नहीं सुन। मरबीही? हाँ मारबै। ए जबी नहीं रखे। हाँ, तऽ ले नहीं ना। जबी नहीं रा, जबी बोल। तू मारही। नहीं राजू, तू हट आगे से। हाँ नहीं तऽ यहाँ राजू, है, फोन करै छियै जबी नहीं पुलिस रा। के। जबी ए, नहीं रा, बोल ना। ले ना, पुलिस के फोन नहीं रा करै जबी। छियै। हाँ हेलो। सुधार देबो। हाँ सर, प्रणाम। फिर तू कला बीच में तू अथी करै छ, फोन सर, रख, फोन रख। फोन रखा फोन फोड़ दो मोबाइल के कह दे फोन मोबाइल फोड़ि देबै, मोबाइल फोड़ि देबै। बाप की? आँय? रे जानै छी की हेतौ परिणाम से? रे जिंदगी बरसात जेल में, जेल में सड़बे। जेल में दहेज प्रताड़ना के केस कऽ देतौ ने डोरी एक, तऽ घर घड़ी किछु नहि रहतौ, जिंदगी भर जेल में रहबे। फोन काटा, सब सुने तो पुलिस वाला काटा। नहि नहि सर, सर सर हम फोन करै छियै। हँ हँ सर फोन करै छियै। कनि एम्हर ठंडा दिमागसँ सोच न रे, तऽ ओहि बादमे बियाह तोरासँ नहि करतौ, तऽ ओहने लड़की छौ जे छौ। आइ काल्हि होइ छै कि पति पत्नीमे जखन झगड़ा होइ छै, हँ, आ ओहि स्थितिमे पहुँच जाइ छै, तऽ लड़कीवलाके तरफसँ डोरी एक्ट कयल जाइ छै, एकटा एक्ट होइ छै। ओकरा बाद किछु नहि रहतौ, जिनगी भर जेलमे सड़ैत रहबै, कोर्ट कचहरीके चक्कर। ए की लागल छै बाबू रे? आँय, सभके होइ छै एना, नया उमर छै। आँय, किछु दिनके बाद बाल बच्चा भऽ जेतौ ने, हँ, तऽ अपने आप बिसरि जेतै सभटा। एखन नया उमङ्ग छै बाबू रे, कते अथीसँ केलियौ अपन घरके इज्जत पर। पूरा गाममे थू थू भऽ रहल छौ तोहर, कोइ नीक कहतौ? आँय, अगर ई लड़की भागिए जेतै, छोड़िए देबही तऽ कोइ तोरासँ बियाह नहि करतौ, बुझली ने? कहै छै नेने जाही, नहि विश्वास होइ छौ सङ्गे नेने जाही, आ लऽ जाकऽ जे छै फेर नेने चलि अबिहा। आ एला गेलासँ सम्बन्ध आओर मजबूत होइ छै। काल्हि तोरा अगर कोनो मुसीबत आबि जेतौ, ओकर सासुरेके बेसी लोक देखै छै। आइ हमरो सङ्गे भेलै, सबके सङ्गे होइ छै। ठीके कहै छै। आइ जाइ छी अपने साथे समाजमे लऽ के। सार कोइ नहि एतौ देखऽके लेल, लेकिन सबसँ पहिने अगर पता चलि जेतौ तोरा किछु भेलैए, तऽ एकर भाय, एकर बाप, एकर काका सब एतौ तोरा देखऽके लेल, आ ताहि रिश्ताके खराब कऽ रहल छै। अरे तू बहुत संस्कारी लड़की छौ, बात एते दिनसँ समझाबै छौ, नहि बुझै छी? आँय? अच्छा ठीक। कनिया, तऽ जे भेलै, तू हमर बेटी समान छौ। आँय, तोरा बाप आ हमरा बीचमे जे छै से बुझक आइके दोस्ती नहि। हँ, जे भेलै ओहि चीजके बिसर। हँ, नहि हट जबाब ना? हाँ। आँय, नहि हट जबा ना? खुशी आ तोरो एकटा गलती छौ। खुशी खुशी जा देते। खुशी खुशी जा देतै, कोनो चीजके जे छै से अठा बजर कऽ दै छक। अरे घरवला के लोक प्रेम सँ अथी करै एक छै। दिन दू दिन भेलै काका, 2 साल भेलै गेल, भतीजा के मूड़न आ भेल ठीक छै। से गेल। आ आ काना नहि, काना नहि, काना नहि, काना नहि। हाँ, जा, तैयार छ? हाँ। जो बौआ, जो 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 जो। हाँ, आ मोन के सबटा मैल के दूर करे, बुझली ना? ठीक ठीक। जो। जाओ, बैग निकालू। जाओ जाओ जाओ। चल ना काका, तू चलता साथे तऽ। नहीं नहीं बौआ, हम नहीं जाओ, हमरा क्या तरह तोरो के- बेटी रहे न गाँव में? हाँ, गाम में रहै छै ने, बहुत तरह के बीमारी अछि। हाँ, आ कनि हाथ पर एखन पाइयो कौड़ी नहि अछि, बुझली ने? ओहिना केना चलि जेबै? हाँ। गोर लगै छी काका। जाओ काका जाओ। कनि घर देखैत रहे। आ झगड़ा तगड़ा नहि करब, नहि तऽ अहूँके हम दू थापड़ मारब घीच कऽ। काका हाँ कनि घर देखैत अच्छा, रहे, जो। कुत्ता बिलाइ घर में नहीं ढुक जाए। नहीं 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 नहीं, जाओ जाओ जाओ।